राधे राधे। कहलहुँ अहाँ सब राजस्थानके कर्माबाईके खिस्सा जनै छियै? जखन कर्माबाई राजस्थानमे अहाँके नागौर जिला आ हुनकर गाँवके नाम छलनि कालवा। तऽ जखन कर्माबाई बड्ड छोट रहथिन तऽ हुनकर पिताजी गेलै बगलके गाँवमे। कहलकै कि गे बेटा से कृष्णके हुनकर घरमे सेवा छलनि बाल रूपके। तऽ बाप कहि कऽ गेलनि कि बाबू रे से खाना बनतै ने तऽ पहिले कृष्ण भगवानके भोग लगा देबनि आ तखन अहाँ खायब आ हम अबै छी साँझ तकमे। तऽ भऽ सकै छै एक दू दिन लागियो जाय। तऽ कर्मा बाई कहलखिन कि बड़ बेस। छोट बच्ची रहथिन ओ। तऽ ओ की केलखिन, बाबू तऽ हुनकर चले गेलनि तऽ बुझलखिन कि अपनो सबके नहि होइए कि खेनिहार पिनिहार नहि छै तऽ किछो बना लिअ। तऽ कर्मा बाई खिचड़ी बना लेलखिन आ खिचड़ी बना लेलखिन आ गेलखिन जे पहिले परसिकऽ कृष्ण भगवानके पूजावला छोट सनके घर रहै, गरीब परिवार रहै, ओहिमे बनेने रहै एकटा पूजा घर। तऽ ओहिठाम परसिकऽ खिचड़ी आ ओहिपर कनिटा घी दऽ कऽ गेलखिन कि जे अहाँ खा लिअ तखन हम खायब। तऽ फेर कनि देरमे देखऽ जाय फेर ओ कतहु खाथिन ओ मूर्ति। तऽ कनि देरके बाद देखै लए जाइए तऽ खिचड़ी जेनाके तहिना छै पड़ल। तऽ कहलखिन कि अच्छा आइ अहाँ खिचड़ी खा लिअ आ काल्हि अहाँके रबड़ी बना कऽ खुआएब, आइ खा लिअ कहुनाके। फेर अपन कर्माबाई इम्हर उम्हर काज करऽ लगली। फेर कनि देरके बाद देखै छथिन कि अरे वाह जेनाके तहिना पड़ल छै। तऽ कहलखिन कि फेर मन्दिर सटा देलखिन। फेर कनि देरके बाद देखैए तऽ खिचड़ी जसके तस पड़ल छै। तऽ कहलखिन हे खायब कि नहि? अहाँ खायब तखने ने हमहूँ खायब, हमरो भूख लागल हए। ईसब नाटक अहाँके नहि चलत। जतने लाड़ लगाना हैत से हमर बाबू लगायब, हम अहाँके ई लाड़ नहि मानैवला छी, अहाँ खाउ। आ खूब फज्झति केलखिन भगवानके कि अहाँ फटाफट खा लिअ तऽ हमरो भूख लागल हए, हमहूँ खायब। बाबा कहि कऽ गेलखिन हेँ कि भगवानके पहिले खुआ देबनि तहन खायब। आहिरो बा तैयो भगवान नहि खाइ छथि। बस तखन हुनका मोनमे भेलै कि ओ देखै छियै बहुत ठाम जे भोग जखन लगबै छै तऽ पर्दा खसा दै छै आ लोकसभ बाहरमे इन्तजार करै छै, बुझाइए हिनका खाइमे लाज होइ छनि सदरी। तऽ ओ की केलखिन, राजस्थानमे धावलिया पता नहि सायाके कहै छै घघराके कहै छै से हमरा नहि बुझल अइ, से आनिकऽ आ ओ जे छोट सनके मन्दिर रहै ओहिपर के एना कऽ पसारि कऽ टाँगि देलखिन। कहलखिन हे यऽ आब अहाँके अढ़ कऽ देलहुँ, आब फटाकसँ अहाँ खा लिअ। कनी देरके बाद जाइए कर्माबाई तऽ देखैए ओ बाल गोपाल लुप लुप खिचड़ि खा रहल छथि प्रकट भऽ कऽ। की कहब, धन्य कर्माबाई जे भगवान हुनकर अटूट विश्वास देख कऽ कि एहि बच्चीके विश्वास छै जे हम खिचड़ी खा लेबै। एखनो जगन्नाथ जीमे कर्माबाईके खिचड़ीके भोग बिना ओ 56 प्रकारके भोग सम्पन्न नहि होइ छै। तऽ कहलहुँ कि एक आदमी बड़ा सुन्दर एहिपर भजन लिखले छथि, सोहन लाल नाम छनि हुनकर। ओ भजन छै अहाँके राजस्थानीमे, मारवाड़ी भाषामे, लेकिन बुझाइए ई कथा सुनलाके बाद अहाँ सबके समझमे जरूर आयत। तऽ सुनू ई भजन। थाली भर कर ल्याई खिचड़ो, ऊपर घी की बाट की, जीमो म्हारा श्याम धणी, जीमा बे बेटी जाट की, जीमा बे बेटी जाट की। थाली भर कर ल्याई खिचड़ो, ऊपर घी की बाट की, जिमो म्हारा श्याम धणी, जीमा बे बेटी जाट की, जीमा बे बेटी जाट की। बाबो म्हारो गाँव गयो ऊके भरोसे बैठ रवा तो भूखे ही रह जाएगो। आज जिमाऊं तने खींचड़ो, आज जिमाऊं तने खींचड़ो, काल रावड़ी छाछ की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। बार बार मंदिर को जड़ती, बार बार है खोलती। कैया कोनी जी मेरे मोहन, कड़री कड़री बोलती। बार बार मंदिर को जड़ती, बार बार मंदिर को जड़ती, बार बार है खोलती। कैया कोनी जी मेरे मोहन, कड़री कड़री बोलती। तू जी में तो जद मैं जीमू, तू जी में तो जद मैं जीमू, मानू न तेरी लाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। पर्दो भूल गयो सांवरिया, पर्दो आन लगायो जी। पर्दो भूल गयो सांवरिया, पर्दो आन लगायो जी। धावलिए के ओट बैठ कर श्याम खींचड़ो खायो जी। धावलिए के ओट बैठ कर श्याम खींचड़ो खायो जी। भोला ढाला भगता से, भोला ढाला भगता से, सांवरिया कोनी आट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। थाली भर कर ल्याई खींचड़ो, ऊपर घी की बाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। भक्ति हो तो कर्मा जैसी, सावलिए घर आवेलो। सोहन लाल लोहार प्रभु का, हरसि हरसि गुण गावेलो। भो भक्ति साचो प्रीत प्रभु से हो तो, साचो प्रीत किसन से हो तो, साचो प्रीत प्रभु से हो तो, मूर्ति बोले काठ की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। बोलिए कर्मा बाई की जय।